प्रणाम मालिक, आबि गेली हम। खुश रह अंगूरी। की मालिक? तू एते लेट के कैला आबै छै, ई पहिले बता। सब दिन के तोहर आदत हो कि 10 बजे 11 बजे अबै छै। सवेरे सकाले बा आ बर्तन बासन मैज लेबा, घर अंगना कऽ लेबा, पोछा लगा लेबा, से ने तोरे ने सुविधा रहतौ। यौ मालिक, आरो जाइ छियै काम करे लए, एकेटा काम नहि ने करै छियै। गरीब दुखिया आदमी के नहि बुझै छै। कहू ने कोन काम यऽ, सबेर सकाल कऽ देब। करबे की, कनि झाड़ू बहारू लगा दही आ बर्तन सब हे पड़ल देहार पर, तकरा धो दही, माजि दही। आ ठीक छै, तऽ हम जाइ छी बर्तन धोइ लए। हँ, पिछला महीना में वाला पैसा तऽ दऽ देने छलियौ ने? यौ मालिक, आधे पैसा देलियै अहाँ, आधा पैसा हमरा देबो ने केली। अच्छा तऽ चल, कोई बात नहीं है, एहि बेर जे हम दऽ देबो की। हँ, तऽ दुनू महीना पूरा पिछला या अगला दुनू जोड़ के तोरा हम वेतन दऽ देबो। हँ, तऽ देबै ने। हमर धिया पुता देखै छियै केना रहै है, ने एकटा पेंट रहै, ने गंजी रहै, कुछो नहि। ठीक ठीक है, जो तू काम कर जल्दी, तब तक हम आराम करै छी की। ठीक छै मालिक, करू अहाँ आराम, हम बर्तन धोइ छी। ठीक। मजबो वला नहि रखने छै तऽ कथी लऽ कऽ हम मजिए। पन्नी हे गैया, पन्नी लऽ आबै छी। कऽ दै छियै, फेर टाइम बचतै तऽ दोसरो जगह चलि जायब करै लए। नहि करबै तऽ पैसा अनाते देतै बुझिए ने। बर्तनमे कोनो जादा रहै छै, गैस पर खेनाइ बनबै छै। करै छै जल्दी जल्दी, झाड़ू मारि देबै। चलि जेबै दोसर अङ्गना। देख ना, एहि मालिक में हमर माय काम करे थे, दाई थी एहि अंगना में थे। हमर माय कतऽ छै? हमर माय कतऽ छै? तोहर में? हाँ। तोहर में काज करे हो, और कतऽ रहतै? काम करै छै। आगे तो अंगूरी के बेटी छी ना? हाँ, हमें अकेले बेटी थी। एते बड़का केना बोले? एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ ना। मालिक। एम्हर आ, नहि तऽ बैस ना। आगे तू कते नंबर भऽ गेली? पहिले कतने गो छलिही? अते गो भऽ गेलियै। आय आगे झुलनी, आगे तू कते गो भऽ गेली जे? अते तो बोलिए, हम माय लग जाइ छी। गे सुन ना झुलनी। हाँ। कतऽ जाइ छी? बैस ना एहिठाम पर, बैस बैस ना। नहि, हमर माय मारतै। नहि मारतो, एतऽ बैस ना। हैं? कथी लए मारतो? हम कोनो कुछ करबो थोड़ी छियै। नहि। बैस ना, बैस ना। नहि, हम नहि बैठब। बैस ना, बैस झुलनी। कहले कि कपड़ा सब नहीं हो तोर में? कपड़ा नहीं खरीदी हो? नहि तो ले देती। हमरा भाई के थोत थिए, एक दिन कमल भाई पहनै छै आ दोसर दिन हम पहनै छियै। ई हमरा भाई के छै, हमरा बहिन के पेंट छियै। एक दिन कमल सुन ना। बहिन पेंट पहनै छै, एक दिन तऽ हम। सुन ना। हैं, हम तोरा खरीद देबो, सुन ना। हैं। हम तोरा खरीद देबो एक पर एक कपड़ा बढ़िया बढ़िया। तू हमरा खरीद देबो? हाँ। अरे तोर में हमरा यहाँ काम करे हो तऽ कम से कम इतना नहीं कर सकै तू छियै। हमरा एना किया तोले तो? सुन ना। की? जे कभी हम से कह दियो, बुझली? तो तू हमर दाल किया पतले छो? गाल ले दे, सुन ना। हाँ, की? तू जे कभी से हम कह देबो, तू चिंता के हाँ हाँ, हमरा चॉकलेट कीन देबो, लॉलीपॉप। चॉकलेट कीन देबो, बिस्कुट कीन देबो, मिठाई कीन देबो, रसगुल्ला कीन देबो, जे रसगुल्ला। कभी से हम तोरा तब हमरा जिलेबी खाइके मन छै। जिलेबियो हम कीन देबो। हमर माय कनिया रुपैआ लऽ कऽ जाइ छै ने तऽ छब्जी तीन लै छै, आटा तीन लै छै। आ तो कहै छै मायके लॉलीपॉप खरीद दे, जिलेबी। तऽ हमर माय नहि खरीद दै छै। हम खरीद देबो झुल्ली, हम खरीद देबो तोरा। हाँ, खरीद देबो। एकदम खरीद देबो झुल्ली। आओ तू एना दिए तो ले तो। अरे ओना नहि करै छै, वैसा ही बस करै छै। सुन ना, सुन इधर आ, एगो बात तोरा कहै छी। ती ततो आनंद हम अपना माय लगन लऽ जाइ छौ। मैं लग, हाँ तोर मैं त अंदरे नहीं कना नहीं। आओ हमरा तू बिस्कुट खिएबो। हाँ के तोरा बिस्कुट खिएबो। हम जे एक कहबी से बोले से बैठबो। बैठ। हमर माय कह देला ती से मालिक के बैठ ना। आ तू न ने हमर माय कह देला मालिक जैसन छुटल रही छो त नहीं बैठिए। ये देखी मालिक तर बैठबी है। हाँ। मालिक खुश रहतो तब ना तोरा सबके खुशी करतो। की तू खाली एक बेर तू हमरा खुश कर देबी तो तोरा कोई चीज के दिक्कत नहीं हो देबो, कपड़ा के, लत्ता के, पैसा के, कथी कौड़ी हो के। कथी नहीं कुछ, सिर्फ जेना जेना तोरा कहै छौ तेना तेना कर। की कथी हो ई कथी ला तू ने तू हमर माय दलके खरीद। अरे तोर मैं खरीद को त हमहू तोरा खरीद देबो। नहीं तुतबे हो। सुत ना। आ नहीं तुतबे। सुत ना। आ तू ना ने की? नहीं तुतबे हमें। ते सुत ना। नहीं असला मैं लगन जाती है। मैं तो तोर काज कर देबो, तू सुत ना। नहीं हो तू ना मैं ना तो दफरा मैं तो तरी देबो छह बार। नहीं मैं के कथी ला कहली? मैं के तू कपड़ा नहीं लेबही, हाँ हाँ जिलेबी नहीं खेबही, हाँ, जिलेबी खेबही। पैसा नहीं लेबही, हाँ। तो फिर मैं के कथी ला कहली? नहीं अपना माय से पहले पूछ के आबै छै जे मालिक कहै छै छूत। नहीं हाँ? मैं हमरा सुन जेतो तो मैं थोड़ी सुन जेतो। हाँ, दीदी लाओ। की कथी करै छियै? की करबै? आ यो लहका हमरा करै छी। आ मालिक छी अहाँ। एना शर्म के पता नहि है पता। हमरा काम ना काज करै ले बर्तन बासन धोइ ले। आ ई देखो तऽ की हाल चलते हन एकरा से। हैं? ई मालिक छियै कि कथी छियै? हैं? मालिक छियै अहाँ? जे शरम आदमी के अहाँके शरम नाम के चीज नहि है अहाँके करैत। आ यो लोक के धन बित नहि रहै छै, लोक छोटका लोक के छोट आदमी के पूंजी बना के लोक कथी करै छै? इज्जत लै छै। हैं? माय दे के गोल पर बौआ काने चलो ने। हाँ। तो हम तोरा बोलबे ले लियो तो ई मालिक ओतरे बैठल ओछाल पर तो हमरा कहलकै जे तू तत जाइ छी तऽ बोले माय लगन जाइ छै तऽ तू कहलकै की छै तू तू बिस्कुट खेबी तऽ हम कहलियै हँ। कहलकै आओर की खेबी? कहलियै लॉलीपॉप। माय के हमरा जिलेबी पसन्द छै ने तऽ कहलियै जिलेबी खेबो। तऽ ई मालिक कहलकै चल घरमे दै छियौ जिलेबी। तऽ माय के घरमे हमरा जिलेबी नहि देलकौ। हमरा किदिन किदिन केना जेना करऽ लगलै। देखियौ तऽ रात दू चारि के पता नहि है हमरा तऽ पंचायत में बैठा दे चल आब मालिक पर पंचायत में बैठे हम मालिक छी हैं हमरा बेटी के इज्जत दे लाज शरम के पता नहीं है करत हैं उनके काज करे छी एकरा हमरा के पैसो न देबी आ खाला का जोड़ के दऽ देबी आ ई हमरा बेटी के इज्जत ले बेशरम आदमी का के तऽ कथी बुझाइ अहाँके लाज शरम के पता नहीं है मालिक छियै ई मालिक छियै हमरा बेटी के इज्जत ले आइयो। हम सब गरीब गुरबा छियै तऽ हमरा सबके इज्जत नहि छै की नहीं हमरा सबके इज्जत है तऽ कहो नहि इज्जत है नहीं देखो तऽ हमरा बेटी के लगा इज्जत लगा आ झुल्ले चल जाइ छी हम थाना आ थाना में एकरा केस करब केस कऽ के देखा के चल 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 माय छह बार कहबै हमे दलो। सुन, हमरा से गलती भ गेलै, हमरा माफ कर दिया। अगर जे पैसा लेके आए तऽ पैसा दऽ देबै, लेकिन हमरा माफ कर दिया। एहन थोड़े हम सब पैसा पर बिकै छियै इज्जत पैसा पर बिकै छै इज्जत से बढ़ि कऽ दुनिया में किछु नहि छै हैं अहाँके पैसा लए कऽ अहाँ इज्जत खरीदै छियै की से कहू ने अगर चल चल हम काज धंधा करै छी। ए सुनो